ए महामुकाबला कबड्डी के एक बेर फेर से चालू भ गेल और अहाँ सब देखने हेबै कि जीतऽ वाला के प्राइज जे मोटरसाइकिल रहै छै, देवाल घड़ी रहै छै, कप रहै छै, बहुत अनेको रंग के चीज रहै छै प्राइज में। लेकिन ई पहिला बार कबड्डी में देखऽ के मिलतै कि जीतऽ वाला के लेल हिनका से शादी कयल जेतै, एहि लड़की से। देख लियौ एहि लड़की के एक बार अहाँ सब। हाँ जी, के अहाँ तैयार छी? हाँ, हम तैयार छी। हाँ, तऽ ई लड़की बिल्कुल तैयार छै। प्राइज में इहे मिलत जीतऽ वाला टीम के। हिनका सब बहुत सारा हिनका लवर छै, हिनका बहुत सारा लवर छै और हिनका देल जेतै जीतऽ वाला यहाँ के। पर तीने गो लवर छै। हाँ, मतलब जे छथि ने एहिठमा तीनू बीच में खा छै ने, तीन गो छथि ने, जे तऽ जीततै ओकरा जे से बियाह जीततै करबै। हुनका से अहाँके बियाह करऽ पड़त। हाँ, ठीक छै। मंजूर है? हाँ, मंजूर है। केओ अहाँ सबके मंजूर है? हाँ, मंजूर है। ई मैच हम जीत कर रहबै, एकर हाथ पकड़ कर रहबै हम। ए, एखन ई नहि, मैच हम हाथ जीतबै, लगाबऽ एकरा के से हम बियाह कऽ के अरे, रहबै। एखन नहि। देख लेबै पहिले एहि जीत बेर के हम। तऽ देखाउ। देखबै ने, हम जीतबै। अच्छा, पहिने सबसँ जीत के पहिले। देखैयौ पहिले ने, जीत के तकरा देखाउ, बाद। जे तकर जीत बाद। जीत के एबै तब ने बियाह देखो, करबै। जिसमें है दम वो इससे बियाह करेगा। बिल्कुल, ये बात हम कह रहल छी ने। चलू, हाँ। चलू, हाँ, चल। तैयार छी? हाँ, तैयार। चलू, तैयार छी हमसब। मुकाबला एक बार फेर से चालू भऽ जाय। सब तैयार छथि, हिनकर तीनू लवर तैयार छथि और आबि जाउ मैदान में एक बार फेर से। चलू, चलू, चलू। ई जीतबे करतै तऽ ई केना बीबी के सम्हारतै? वो तो वो कोई नहीं बात नहीं, जानती, वो अपना अथी है ना। वो तो वो जानती नहीं हाँ, हाँ। संभालतीन कि नहीं। आओ मैदान में एक बार फेर से। टॉस के कार्यक्रम बिल्कुल होबऽ जा रहल अछि आब और दोनों टीम के कप्तान हमरा पास में आबि जाओ, बाकी खिलाड़ी साइड में रहो। हाँ लाली जी, आओ टॉस के लिए। मंगल जी, हाँ, हाँ। देख लिया जा, देखू किनका पक्ष में सिक्का उछल रहल अछि। भाग्य के किस्मत खुलत सिक्का के साथ। तो चलू, हैट लेब कि तेल? तेल। और एहिठमान जे छै फेर से मंगल के टीम टॉस के जीत गेलै। पिछला बेर लाली के टीम टॉस जीतल छल, एहि बेर मंगल के टीम जे छै टॉस जीत गेलै। मंगल जी, हाँ, हाँ। टॉस जीतला के बाद आब अहाँ से हम राय लेबऽ चाही। कहू, पूछू। हाँ, मतलब केना लागि रहल यऽ अनुभव और की उम्मीद के साथ अहाँ टॉस जीतलियै? उम्मीद हमरा उ इएह लागि रहल है कि जब टॉस जीतली हन तऽ बुझियौ हम ई मैचो जीतब, कबड्डी के जे मैच हो से जीतब और लड़की से हम बियाह करब। मतलब एते तक उम्मीद यऽ अहाँके कि टॉस जीत गेलहुँ तऽ मैच जीत गेलहुँ। मैच जीत गेलहुँ। हाँ, हाँ, हाँ। तऽ ठीक छै, देखै छियै आगा वाला वक्ते बतायत आबऽ वाला। हाँ, हाँ, लाली से जी के देखियौ। पास सीधे चलै छी। लाली जी, जी, की अहाँ टॉस हारि गेलहुँ हैं तऽ मैच पर किछु बाजऽ चाहै छी कि की आगा के स्थिति की देखियौ, रहतै? खेला लेल मैदान में उतरलियै तऽ अखन हार जीत के बारे में किछु कहि नहि सकै छी। सब अपन अपन उम्मीदवार के एलखिन हँ बिल्कुल। और हौसला बुलंद कऽ के एलखिन हँ, तऽ बिल्कुल। आगा आगा देखियौ होइ की छै। बिल्कुल, देखू लाली जी के तरफ से जे कहले कि आगा देखू की होइ छै, तऽ मंगल जी अहाँ पूरी तरह से फिट छी पूरा टीम के हाँ, साथ? हाँ, एकदम तैयार छी। बिल्कुल तैयार छी? बिल्कुल तैयार छी। ग्राउंड में आबऽ के लेल? हाँ, हाँ। तऽ ठीक छै लाली जी, अहूँ पूरा तरह से तैयार छी? जी जी, बिल्कुल तैयार छी। तऽ मैच के चालू कयल जाय? जी, बिल्कुल कयल जाय। चलू एक बार फेर से मैच के पहिल राउंड लऽ कऽ मंगल के टीम जीतल लाली के तरफ। मैदान बिल्कुल दर्शक से खचाखच भरल अछि और बहुत तादाद में दर्शक एहिठमन अछि। बहुत ही होम जप के साथ और ये सकाल विकराल करैत बाबा रामदेव के रूप में बिल्कुल एहिठमन छा गेल छथि और ये बिल्कुल बुलंद हौसला के साथ एक्सरसाइज करैत, माथ पर माटि के तिलक लगाबैत, माथ में, हाथ में, केश में, दांत में, सब में, आ बिल्कुल दंडबोध करैत बिल्कुल तैयार छथि। बिल्कुल हिनका खाली पाछा से पता नहीं जाए, खाली इहे देखे वाला बात छै। जोश में तऽ पूरा छथि और देखक चाही आगा भी की होइ छै। और एक बार फिर से चललै बिल्कुल जोश में लागि रहल छै। बिल्कुल छलांग तेना मारै छै जेना बुझाइ छै लसार फेकै छै बड़द महिष के। आ एक बार फेर से बिल्कुल एक गोटा सफलता हाथ में लगने पहला राउंड में मंगल जी के तरफ से। लाली जी जेता दूसरा राउंड लऽ कऽ। लाली जी के तरफ से अंगूरी धरती पर माथा टेकत निकलला। ए, बच के रह, एकरा से दांत काट लेतो। देखै छी दांत कते गो खुरपा है, गड़ा देतो तऽ। एक बेर मंगल जी सपट्टा मारि रहल छथि अंगूरी जी के तरफ। अंगूर जी पेवेलियन में वापस लौटलै निराश होकर, कोनो सफलता हाथ नहीं लगलै हिनका। और तीसरा राउंड एक बार मंगल जी खुद देता कप्तान। हाँ, माथा के तिलक केलथि और बॉडी वॉडी फुलबैत, हाथ पैर के लथार फेंकैत सीधे बिल्कुल ये बिल्कुल एक्सरसाइज में दिख रहल छै मूड में। बिल्कुल कबड्डी कूदऽ से पहिले तऽ ई पहिले कूद लेता, आगा पाछा पैर हाथ फेंकैत। हिनका बुझाइ झोरा तोरा लागल छनि, जल्दी में छथि बुझा रहल छथि। और एक बार फेर से कप्तान चललै। कबड्डी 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 बहुत कबड्डी बढ़िया। कबड्डी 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 बहुत बढ़िया शॉट है। कबड्डी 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 हिनका सफलता मिलै छै कि नहि देखै वाला बात। और तीसरा राउंड भी खाली गेल, ककरो सफलता नहीं मिलल। चौथा राउंड में एक बार लाली जी, कल्लू पहलवान जी, पहलवान जी अहाँ जा रहल छी, कहू के किछु कऽ के अयबै कि नहि? बिल्कुल हिनका उम्मीद छनि किछु कऽ के एता कल्लू पहलवान। लाली जी कप्तान के तरफ से एक बार फेर से बहुत बढ़िया मुकाबला। चौथा राउंड भी खाली गेल, चौथा राउंड में भी सफलता नहीं मिलल। पांचवा राउंड एक बेर फेर से मंगल टीम के तरफ से। बिल्कुल कनपुष्टि कऽ के किछो कहलखिन हैं। हाँ हाँ जे बहुत बढ़िया से करऽ के छै। एहि बेर के हमर अलगे स्टाइल में जायब हम। बिल्कुल कोन बुझलियै? स्टाइल? कोन स्टाइल? नागिन स्टाइल में हम जायब। नागिन स्टाइल। हाँ, हे के बाद दांत वाली के डंक डंक मारब आ सीधा जायब। हमहूँ एक काटि डैश लेब। कऽ एता, आउ डैश कऽ एता, हिनकर देखऽ वाला बात। बिल्कुल नागिन के तरफ छूट रहल छै। वाह बहुत बढ़िया स्टाइल, बढ़िया। और हाँ, नागिन डांस के तरह नाग जकाँ डैश कऽ गेलखिन हिनका। हाँ जी अंगूरी जी, की अहाँके कहाँ खून तून बहला की? अरे खून नहीं बहला, हम पहले ये पाछा में डक बहुत जोर से मारलक है नागिन के अरे तरह। उ डंक मारलखिन, अपना भरि बिल्कुल। तो मारलखिन, लेकिन बिल्कुल। हम प्लास्टर करवा के आयल छियै। तो ओहिमे पूरा किया बॉडी में प्लास्टर करवा एकदम देल छियै। बॉडी के आइ देखै लेल उज्जर छियै। अहाँ दिख रहल छी, सीमेंट लागल है। हाँ, बिल्कुल पूरा सीमेंट देखै लागि रहल छियै, है। देखै हाँ, छियै, देखियौ ने। बालू कम है, सीमेंट ज्यादा है। हाँ। हाँ, बिल्कुल देखू। हाँ, देखियौ ने। आगा पाछा पूरा ओके छी, ओके छी। डॉक्टर के जरूरत बिल्कुल नहीं। कोनो जरूरत नहीं छै चलू, डॉक्टर के। बात देख लेलियै ना? हाँ बिल्कुल देख लेलियै। देखियौ एकर हमर जे प्लेयर है बदला लिखे, पिछला बेर हमर प्लेयर के दांत काटि देने रहे, हाँ। आगे के जे चारू दांत एकर खुरपा है से गड़ा देने रहे हडोसिन में, तो ओकर बदला हमर दोस्त लेलकै हँ। ई पिछवाड़ा काटि लेलकै। हाँ हाँ बिल्कुल, हमर दोस्त के बिल्कुल। हडोसिन में काटि लेलकै, तै बेर पिछवाड़ा में काटि लेकिन लेलकै। अहाँ दांत तांत नहीं टूटलियौ, बालू सीमेंट नहीं, नहीं। काटि छै। पावर है पूरा पावर, दांत किया टूटते? पावर है। हाँ, बिल्कुल बिल्कुल। तो चलू पांचवा राउंड चालू करल हाँ जाय। हाँ चालू करू। पांचवा राउंड एक बेर फेर से चालू है। लाली जी जी एक खिलाड़ी तो अहाँके प्लास्टर करा के मूर्छित भऽ के गेला, अब दूसरा राउंड पांचवा राउंड में अहाँ की करबै? देखियौ आब आगा आगा की होइ छै। आगा आगा की होइ छै? अखन उम्मीद अहाँके बिल्कुल नहीं है। चलू चलू आगा चलू, पांचवा राउंड देखल जाय एक बार फेर से। पांचवा राउंड लाली जी अब बिल्कुल अब मुस्कुरा के आबि रहल छथि कप्तान के तरह, बिल्कुल हौसला बुलंद छथि मंगल जी। और दुनू तरफ से कपट्टा मारल के कोशिश भऽ रहल छै, बिल्कुल पठार लऽ देलकै हिनका, पटकि देलकै, बिल्कुल नहि बचि सकै छथि। बिल्कुल बिल्कुल एहिमे जकड़ लेलकै, चलू बिल्कुल बाव में जकड़ के एहिबेर मंगल जी हाँ के दूटा खिलाड़ी तो ध्वस्त आब अकेले बचल है, तेसर में बचल छथि कल्लू जी। बुझियो कि लड़की हमरा हवाले हो जा रहल है। बिल्कुल एहि हिनका दुआरे कि उम्मीद बियाह छै। आ बियाह करबै तऽ दुनू आदमी बाँटि लेबै आधा आधा, राति के हम रखबै दिन के ई रखतै, एहि दुआरे कि दुनू गोटे एक साथ खेल रहल छै ना। दुनू आधा आधा बाँटि लेबै। हाँ मांग भरबै तऽ दुनू आदमी साथे, अगर हम सब जीतबै मैन तऽ ऑफ the match ई हेता, लेकिन दूटा के मुश्किल छै। देखै छै मैन ऑफ the match जे हेता ने, हाँ तेकरा ओ देबै। आधा लेतै। हाँ हाँ अभी तऽ दू आदमी छेबै छियै। ओना नहीं बटबै, रात दिन नहीं रहते तो रात मैन होइ छै। बिल्कुल बांटल जेतै, इजोरिया में ही रहतन, हरिया में हम रहबै। बिल्कुल कृष्ण कोई बात नहीं, छौड़ा जन्मल हरिया में, छौड़ी जन्मल इजोरिया में, चल। कोई बात नहीं। चलू चलू देखक चाही छठा राउंड। जाओ, बिल्कुल जाओ। छठा राउंड कल्लू पहलवान मंगल जी। हाँ हाँ एक बार मंगल जी फेर से एता, बार बार पृथ्वी के प्रणाम करैत बिल्कुल अपना सिर अथी पर मुकुट में लगाबैत मस्तिष्क पर एक बार फेर से छठा राउंड लऽ के एलथि अकेले कल्लू पहलवान। घर ठेका देलकै हुनका और बिल्कुल सफलता हाथ में मिलल कल्लू पहलवान। एक बार फेर से पिछला ठोक देलखिन हेँ। बिल्कुल कल्लू पहलवान के पकड़ लेलखिन हेँ। एक बार फेर से देख लिअ, बिल्कुल सफलता रहल छै, लेकिन सफलता एहिठाम मिल गेलै ने और एहिठमा जे छै बिल्कुल बिल्कुल सुरक्षित बिल्कुल जीत गेल कल्लू पहलवान जी। और एहिठमा बिल्कुल मंगल जी, मंगल जी बाजू बाजू की की कहै छी? देखियौ कोशिश हम केलियै पकड़े ला बुझलियै, लेकिन तेहन जोर से हवा छोड़लकै कि हम बेहोश भऽ गेलियै। इजोरिया और अन्हरिया, इजोरिया अन्हरिया कुछ नहीं भेलै, रौदा में लऽ गेलो। हाँ हाँ रौदा में लऽ गेलो। हाँ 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 आब केहन लागि रहल है? की कहै छी? हाँ। बहुत खराब लागि रहल है। कहली सुंदर छोरी से हमरा बियाह होत, हाँ हाँ से देखियौ बौना के बियाह भऽ जेतै। बौना के रौदे में लगल बौना इजोरिया अन्हरिया करते रहि गेलो। लेकिन गलती केलक। कथी गलती केलक? हवा किया छोड़लक हमरा मुँह पर? छोड़लक। देखियौ लेकिन गलती केलक। की गलती? हवा हमरा किया मुँह पर छोड़लक? बादे के छल तऽ ओनी जाके पादित। देखियौ। मुंह पर हवा छोड़ देलक। ई कोनो बात नहीं छै, पुरबैया पछिया ककरो रोकला से रोकै छै। बिल्कुल बेईमानी कऽ के लेकिन जीतलक। ये जब मुँहे पर जाके पात देतै। एक एक मिनट, एक मिनट। देखियौ ककरो जे अहाँ जतबै तऽ ओकर हवा लीक करबे कर। एक मिनट आ मुँह बात पर जे 15 साल के हम दांत काट लेते रहे गाँड में तब केना करै छै? छोड़ दे, छोड़ दे। जकरे रहतै तकरे ने होतै। जीतल मैच हरा देलक। शांति, अहाँ अपना डिसिप्लिन रहू। शांत रहू, शांत रहू। अहाँ ओकरा एक पैर दबा देने छलियै, पेट आ दुनू पैर पकड़ लेने छलियै, तऽ हवा तऽ निकलबे के आ ना, सबसे बड़ा चीज है कि खेल कतऽ जेतै? खेल से आबऽ से ओकरा पहिले ही, खेल से आबऽ से पहिले ही इनका झोरो लागल रहलै, तऽ ई बर्दाश्त केने छलखिन खाली खेले खातिर। देखियौ चलू अब तऽ छौरी हमरा किस्मत में नहीं है। हाँ, हाँ, नहीं अब जकर है। तकरा से बियाह करा दियौ। कोई बात नहीं, चलू है आओ, कल्लू पहलवान के साथ इनकर बियाह हेतै आब। बिल्कुल मुस्कुरा रहल छै कल्लू पहलवान। देखल जाय आब अहाँ के कल्लू पहलवान जीतल, हुनका से अहाँ के शादी हैत तऽ अहाँ के केहन लागत? हम बहुत खुश छियै जे हिनका से शादी होय वाला छै हमरा। अच्छा बिल्कुल, बुझलियै, हाँ जितलै बिल्कुल ना, खुश इहे छी। चलते, हाँ। बिल्कुल दिल गार्डन गार्डन यहाँ के बिल्कुल बहुत बढ़िया लागि रहल है। एकरा से हमरा बियाह करा देना, अहाँ बुते तऽ कुछो नहीं होत। किछो नहीं कुछ पैसा वैसा लऽ लिअ ना। अहाँ से तऽ गिनल होइते नहीं तऽ पैसा की। अच्छा एगो बात कहू, जकरा पाई गिने न ते की उ पैसा वाला नहीं रहतै? हां मौगी एकरा संभार में रहक चाहे नहीं रहक, एकरा भेटलै या गिफ्ट रहतै नहीं, प्राइज भेटलै ना। हम रहले शानदार मुकाबला में बलमा नागिन डांस के तरह हम लड़ली हन, लेकिन कनी सा मिस से हम हार गेली। अब हार गेली तऽ अहाँ पाछुए रहू, पाछुए रहू, हारल छी। हारि गेली तऽ पाछुए रहू। हुनका साथ शादी हेतै, जे जीतलै ई तकरा हमहूँ बहुत करऽ चाह रहल छी। हेतै बिल्कुल ना? बिल्कुल। हाँ तऽ अहाँ खुश छी? बिल्कुल खुश छी। सुनू ना। हाँ जी। हाँ तऽ अहाँ राजी छियै? इहो राजी छथिन। राजी के की बात छै? ई जीतलखिन ओ राजी होय चाहे नहीं होय तो करे के छै। हाँ तऽ एक बेर बहु के जयकारा लगाउ, अपन शादी करू लेके चल जाउ। हाँ माला पहनाओ, एक दूसरे के खड़ा भऽ जाओ, खड़ा हो जाओ। बिल्कुल खड़ा हो जाओ। कहियो तऽ बहू जी की, बहू जी की, बहू जी की जोर से बजियौ ना। बहू जी की। चलो ताली के साथ स्वागत किया जाए। चलो बहुत बढ़िया। सिंदूर से हो करियो, मांग भरियो हिनका। हाँ सिंदूर करू। हाँ हाँ बस बस भरियो, मांग भरियो। ताली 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 ताली। बहुत बहुत नीक लागि रहल अछि नजारा देख। चलो प्रणाम करियो, प्रणाम करियो, आशीर्वाद दियो। बहुत नीक लागल हमरा सबके। चलू बहु लेके जाउ, हमरो सबके देश। कल्लू पहलवान जिंदाबाद, कल्लू पहलवान जिंदाबाद, जिंदाबाद, कल्लू पहलवान जिंदाबाद, जिंदाबाद।